है खाना लाउ ने। आनै छी, निकालै छी। एक घंटा अहाँ निकालबे करै छियै। हँ, एक घंटे निकालबे करै छी। हे, हमरा जाओ के ये, बुझलियै ने? अहाँके एनाहिते हरदम पता जाइए के रहैए। लिअ, खाउ। पैरमे जाँत बंधने रहैए, आँय, जे धीरे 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 जे काम जे करै जे छियै। धीरे धीरे काम करै छियै अहाँ। मतलब मुँहसँ शब्द निकाल लिअ, अहाँके तुरंत पूरा भऽ जेबाक चाही। सब्जी देख कऽ एहिमे नहि बुझाइ छै जे नून छै, नहि मिरचाइ छै, नहि हरै छै। ई सब्जी बनबै छै? देखे के लगै छै जे मालो जाल जे सुनि कऽ फेंक देतै। हँ, तऽ कतऽसँ सब्जी बनायब? घरमे रहत जहन कतहु किछु तखन ने। खाली अल्लू धऽ देने छै मौगिया। किछु रहत तखन ने घरमे बना कऽ देब सब्जी नीकसँ, परोड़ छानि कऽ देब। ये तऽ अहाँके तऽ कहने रही हम, आँय, अपन पप्पा से पैसा लऽ लिअ। आब तऽ साल कर्जो वाला सब कर्जा नहि दैया गाँवमे। हँ, तऽ कियो नहि देत, बुझलहुँ ने? अहाँके जहन चालि यऽ ने, तहन कियो नहि चालि कथी देत। छै, आँय? कतऽसँ चालि, अपना पापा चालि। से लऽ लिअ? पापा के गाछ छै ये पैसा तऽ- के? देखो, हँ, जे हमहूँ तोड़ तऽ हुनकर तोड़ कऽ धिये देब। पुता भेलियै ने। कथी के आँय? धिया-पुता? दऽ देबै जहिया पैसा हेतै तहिया दऽ देबै। रोज के बियाह ले के बियाह होइत रहतै। लेके बियाह हाले के करै छै। बात बनेनाइ अहाँसँ सीखी। बात बनेनाइ हमरा से ई सीख। तऽ देख कऽ हमरा रोज मोन कथी जे छै की नहि खायके सीखब? मोन करैया। आ कते दिन तक एना रहबै से कहू ने? कतऽ अहाँके जाइके यऽ? कोन ऑफिस? रोटियो जे छै कहियो फूलै तूलै नहि अहाँ से ये? हैं, जेना अपने फूलल छै तेना रोटी तऽ कमसँ कम फुलायल करू। हँ, तऽ नहि होइया। हैं? नहि फूलैया हमरा तऽ किया ने फुला लै छी अहाँ? अपनेसँ फुला लेल करू। जेहने हम चोटकल छी तेहने रोटी चोटकल चोटकल दऽ दैया। हँ, तऽ ओहो रातिसँ ओहो चोटकल रोटी नहि मिलत, बुझलहुँ ने? नहि मिलत ने, तना तऽ कैला छी, बताउ। एक बात अहाँ कहू जे अहाँ कनि लाज लिहाज नहि यऽ? हँ, हम लोक सब लाज मतलब कथी भीख के? आनि आनि कऽ चोरी कऽ माँगि माँगि लेलियै, कऽ, तकर डकैती बाद डाल अहाँ देलियै? भीख। हँ। एहिसँ नीक तऽ जे डकैती डालै छै ने से नीक, बुझलहुँ? लेकिन अहाँ एहन जे रहै छै ने इंसान निकम्मा निठल्ला, से किछो नहि करै छै जिन्दगीमे। ये इएह छै जे काममे कनि मोन नहि लगै छै, हैं? हँ, तऽ अहाँ कहियो मोन एकेटा इएह लगबे नहि खरापी छै करत, हमरा। आ बुझलहुँ? खरापी कथी? बाप दादा के जे छै सम्पत्ति छैहे। बाप रे, बड़का सम्पत्ति। नसीब वाला छियै, जते जे छै जमीन जायदाद छै, बेच कऽ खेबै आरामसँ। तैं उपजै नहि कते सम्पत्ति से, देखने छियै? बाप दादाके सम्पत्ति हम लोक पहिले मेहनत करै छै तखन खाइ हँ छै। ये उपजै नहि छै तऽ तैं दुआरे जे छै आब खेतियो पथारी करैमे मोन नहि लगै छै। हँ, कहिया पहिले तऽ अहाँके खेतियो मोन पथारी लागल? करै छलियै। कहिया मोन लागल? अहाँके जा नहि गेलियै, अहाँके तऽ एला तऽ अखन एक साल डेढ़ साल भेलै। हँ। हैं? एक साल डेढ़ सालमे तऽ हमरा की कहै छै नाकक दम कऽ देलहुँ, आब हमरा अथी करै नाकक छी? दम कथी कऽ देलहुँ? हँ? ये नाकक दम कथी कऽ देलहुँ अहाँके? अहाँ एना जे खाली रुआब झाड़ैत रहू, बस रुआब भऽ झाड़। गेलै। तऽ ठीक छै, तऽ अहाँ घरमे बैसू, बुझलहुँ ने? हम केलियै हँ काम, हम जायब नौकरी परमे। हँ, दोकानवला सब हमरा सब हमरा तंग केने यऽ, तकर सब पैसा नहि दै यऽ ने अहाँके? मतलब कर्जा भऽ गेलै तऽ कथी अहाँ जे छै घर जे छै नंगबै? तऽ आँय? की करबै? उल्लंघन करबै घर के? आब की करबै से कहू ने? जहन आ एहन ये घरवला छै हमर तऽ की करबै? ये केहनो घर वाला छै, लेकिन जैसे कम से कम तऽ अहाँके तऽ घर में रखने ये, हैं? एहन बैस घर कऽ तऽ खा रहल छी। एहन की खा रहल छी? लोकसँ जाइ छी भीख मङ्गै लए जे कनि तू दे आटा, तऽ कनि तू दे नून, तऽ कनि तू दे चिन्नी। एहिमे हँ, भीख के की बात भेलै? एहिमे भीख के की बात भेलै? भीखेके बात पैंच भेलै। एनाहिते लै छै। नहि चाही। बुझलियै? एहन हैं? पैंच, बुझलहुँ? सरकारो सब देखै छै आइ काल्हि पैंच लै छै, हँ, उधार लै पैंच छै। नहि चाही। हैं? आ हम अहाँ चाउर तऽ एकटा आटा जे छै नून कथी पैंच छी? नहि लोक लैमे नीक लागै छै। पहिलुका जमाना छलै, लोक पैंच खोंचि लऽ कऽ से 2 दिन 4 दिन लोक कहियो लै छलै, महीना 6 महीनामे। ई रोज रोजके जे ई नाटक भऽ गेलै हँ, तऽ के देत अहाँके ये रोज रोज रोजके रोज के पैंच? नाटक कथी भेलै? रोज हँ। रोज के नाटक कथी भेलै? आँय, दऽ देबै, बुझलियै ने? एकटा जमीन छै ये खेत वाला, आँय, ओकरा बेच कऽ जे छै जमीन जे सबके कर्जा वाला के दऽ देबै। ओ तऽ अहाँ बुझलियै? उएह दुआरे मतलब अहाँ कर्जा उठेने जाइ छियै, उठेने जाइ छियै ओ जमीन हमरा के याद ये देत? सब बात याद ये देत हमरा। जमीन के कते रुपैआ देतै जमीन कते के? रुपया देतै? कते हँ? रुपया देतै? आ तुरन्ते अहाँके जमीन बिका जायत? हँ, बात करै छियै हम। हमरा बुझलियै ने? सिखा रहल आँय? छी अहाँ। फुलाही चाची छै ने, ओकरे घरवाला से बात करै छियै। हँ, सिखा रहल छी अहाँ। आब देखब ये। हम नहि करब ने तऽ ठीक छै, तऽ कोनो बात नहि। अहाँ नहि करू, अहाँ घरमे बैसू, अहाँ जाउ ताश खेलू गऽ, आ हम जाइ छी, हम अपने काम करब। लोकक हम मारि गारि सुनैत रहब, लोक मुँह चमकाबैए, गारि पढ़ैए पैसा दुआरे। हँ, ओ दोकानवला जे छै से हमरा कतेक हमरा अथी केलक हँ, कतेक की सब नहि कहलक भोरमे। घर पर आबि कऽ कहलकै? घर पर आबि कऽ नहि कहलक, गेल रहियै बाड़ी दिसन तऽ मिलल छल। हँ, तऽ ओकरा कहियौ, बौआ यौ, हम नहि लै छी, हमरासँ नहि बात करू, हमरा घरवलासँ बात करबै। घरवला बुझलियै? जहन हमरा मिलतै हमरा लगमे तखन बजतै ने। तखन ने, हमरा लगमे बजतै तखन ने, तहन बजबै हम 10टा बात। सएह तऽ कहै छी, अहाँ अपने अहाँ नुकायल फिरै छी। नुकायल कथी फिरै छै ये? ये जखन हम घर पर रहै छी तखन तऽ केओ अबै नहि ये, अखन कहाँ केओ अबैया? हैं? नहि तऽ हमही जाइ छियै सबके, अहाँ नहि फाड़ि जाइ देबै छियै सीधे, ने? तऽ जाइ छियै सबके बजा बजा कऽ आ सबसँ देखू, बात करैके। अहाँ जे नौकरी के जे बात केलियै, बात तऽ आब घरेमे रह दियौ। हमे लगमे जे बजनू से बजनू। एहि नौकरी के ख्वाब जे छै आब नहि लायब माथामे। तऽ नहि लेब तऽ अहाँ आनि कऽ दियौ ने, तऽ हम किया खुआब लेब? हमरा कोनो शौक यऽ? आइए हँ, आनि नौकरी देब हम। करै लए आनि जाउ। देबै, हमही काल्हि लेब। चलू। आनि देबै। हमही लेबै, कर्जा लेबै, कतहुसँ लेबै, लेकिन हम लेबै। के देत कर्जा? हँ, आब देखऽ। कर्जा वाला जाय कऽ जे गर्दन मे गमछा लगायत तखन की करबै, से कहू ने। ये काल्हि के काल्हि सोचबै हैं। काल्हि के आइ काल्हि तऽ कम से कम सोचबै। भरि पेट खा दिअ हैं। कतऽसँ भरि पेट खेबै भाय? जखन अहाँ आइए जखन जोगाड़ कऽ के रखबै तखन काल्हि खुना भरि पेट खेबै। अहाँ पहिले भरि पेट खेबै, ताहिके बाद सोचबै। तऽ एना नहि होइ छै, बुझलहुँ ने? अखने कहि दै छी, ई सुखायल सुखायल रोटी सब नहि बनायल करू। नहि। हैं? घीमे छानि छानि कऽ देब। घी में छानि छानि कऽ देल कर, कम से कम तेलो में तऽ दिअ। हाँ। जन बुझै छी, हमरा तेल वाला रोटी पसंद ये। तेल आ ई वाला रोटी अल्लू पसन्द ये। हैं। तेलके कंटर आनि कऽ देने छियै ने? नहि, अहाँके हम किछु नहि देने छी। लिअ तऽ खा लिअ। हँ, तऽ नहि। बुझलियै? नहि हैं? खाउ तऽ हम की ककरा देखबै छियै? नहि। हम की केकरा जाउ। देखाबै छियै? जाउ, आ हम साँझ जायत जेबै। तऽ इहो नहि मिलत। नहि। बुझलियै? नहि मिलत। हँ। नहि मिलत, ओ बात करब। अखन हम चेतावनी देलहुँ हँ। बुझलियै ने? से कहू ने। अखन चेतावनी देलहुँ हँ। ई जे छै सुखा सुखा हमरा नहि बनायब रातिमे, नहि तऽ जे नहि से कऽ देब हम। हम पूरी छानि कऽ राखब ने। हँ, तऽ पूरी बना लेब, अखन भुजिया बना देब, ओहो साथे खा लेब। सब खेपे खेपा करबै, देखिए। मनसा हमरा की कहै छै, नाकक दम कऽ देलक। जा कनिया, कहाँ गेल विक्रम? घरमे तऽ छन भने एलै टाइमे पर मे, घरेमे छन, बुझलखिन? से बुझि गेलै कि बुढ़बा कथी लागि। हँ, भने एलै टाइम पर मे। कहै छियै टाइम मनसा पर। तऽ सुनै नहि छै। हाँ ये, हमरा तऽ लगे है एको सौ आदमीके उधारी देने छै, बुझलियै? आ सब खेप खेपा खेप खेपा करबाबै है। बताबू तऽ, सब दोकानमे का हमर सामान सटि गेल। आ सुनै छियै यौ, माय एलै तऽ सामने भाग ले बा, बाहर आ। कहै छलियै ने जे हमरा सामने नहि केओ आबैया, तऽ एलै, बात करियौ। की सामनेमे? कहै छै जे हमरा सामने मे कहाँ केओ आबै छै, तोरा तगेदा करै छै। मिलत तखन ने, रस्तो पेरामे आँखि निपारि के देखैत रहै जाइ छै छै। कि मिलतै। तैयारी भऽ रहल छै, बुझलखिन? कतऽ जाइ? बाजबै ने तऽ बाहर उहर जाइ? आँय? जाइ छै ताश खेले रे। अरे बाप, मतलब ताश खेले से रुपया उपया कमाए है की? बाजबै तऽ इहो सब की भेलै कहथुन काका? जे एहन छै मोह। की होत, हम तऽ ठीके छी, तू ठीक छै? हम तऽ एकदम दनदनाइ छी। अच्छा, तऽ ताश उस सुनै छी खेलै छी, तऽ ओहिमे रुपया उपया कमाइ छी? ए, ओ तऽ ओनाहिते खेलै छियै, ओनाहिते टाइम पास करै छियै एक तरहसँ। बता, तऽ ओनाहिते कैला खेलै छै? कहिया? आँय? कथी करी? अहाँ ककरो अच्छा, चल। मारियै, चोरी करियै? कर कर, जे करे के, हमरा ओइसे नहि पैसा लाबा। ए तऽ 6500 रुपया, 6500। हँ, तऽ दऽ देबो तोरा। कहिया? बुझल, दऽ देबो, परसू दऽ देबो, बुझल? परसू? हँ। ए कन्या, अहाँ की कहले चल के शाम तक में आयब, अहाँ दऽ देतै। ओ कनिया से कैला बात करै छै? हमरा जखन की हम कहै छियै, छै? कहथुन ने। तहन हम कहि तऽ रहल छियै, परसू जे देखी छै बौआ। तोरा हम जे छै दोकान पर आबि कऽ दऽ देबो। एक बात बता, अगर पैसा कौड़ी नहीं रहतै, तोरा घर में सामान नहीं रहतो, हँ। तऽ फेर केना खेबही? ओनाहिते हमरो दोकान में सामान नहीं है, तऽ हम केना बेचबै? हँ, कनि तऽ बुझ। नहि छै घरमे, किछो नहि छै, बुझलखिन? ई मनसा हमरा भीख मंगा कऽ राखि देत। देखा। कहिया तऽ ए कहिया घर के तऽ केना बात घरे में चलबा? रह दियौ। आँय? बात दोसर के ऊपर आग नहि देबऽ के। आ दोसरा के घरक खिस्सा कहबै तऽ की हम पैसा छोड़ि देब कि अखन हम चलि जायब? पैसा के कथी बात छै? पैसा कैला छोड़ब तू? पैसा कैला हम छोड़ब? अपने ओहन में से ए नहि छी बौआ, बचौआ। एहन एहन आदमी सब हम देखने छियै जे हमरा लगे महीनो नहि लगे पैसा दऽ जाय, बुझलिही? आ तोरा एहन गरार आदमी हमरा लगे पहिला बेर पला पड़ा। हाँ, तऽ एहनो आदमी छै जे घर पर आबि कऽ उपराग दै छै, हैं? किया नहि हुन छह चल, हजार किया? रुपया कोनो बड़का बात नहि छै ओकरा। रे, 6000 ई तऽ एक रुपया छोड़े वाला नहि, 6000 एक रुपैया। हिनके टा पैसा एनाहिते नहि होइ छै, छै, बुझलखिन? सबके होइ छै। बहुते पैंच छै। तऽ बहुते अथी पैंच छै, तऽ ओ हम की ओ सुनि के हम बर्दाश्त कऽ लू? हम बर्दाश्त छोड़ि दू? करै लए नहि बर्दाश्त के कहै किछो बात नहि छियै। छै। तोरा परसू जे छै तोरा भेट जेतौ रुपैआ, आ बात के जते चोरबा तते जे छै झगड़ा अरे हेतै। चिड़े उड़े वाला बात नहीं बुआ, ककरो दिक्कत होय तऽ कोई टोक चाल करे है, बुझली? हँ, तऽ करू अपन बात, ठीक छै ने? हँ, तऽ जाउ अहाँ। हमरा नहि टोकू। और हाँ कनिया, अहूँ के सामने कहि दै छी, अगर परसू नहीं देलक तऽ फेर हम हमरा नहि टोकिए, घरवाली के बात तऽ चिन्हते छी केहन है। कथी? चानी पर के पूरा केस उखाड़ि लेतै। ए, फालतू वाला बात सब नहि बाजऽ।